हम एक हड्डा कनिया पट्ठा मोट मलंग छै बड़ी बाप रे तोर दया हड्डी बाप रे तोर दया हड्डी। अरे हम एक हड्डा कनिया पट्ठा मोट मलंग छै बड़ी बाप रे तोर दया हड्डी बाप रे तोर दया हड्डी। बाप रे बाप, तेहन मोट सन के मौगी हमरा कऽ देलक हमर बाबू बपटुरमा जे रोज डेली हमरा बहू से मारि खाय पड़ै है, रोज डेली हमरा बहू से मारि खाय पड़ै है। आइ भिनसर भिनसर ठोठिया के हमरा उठा दै बिछौना पर से आ कहै रे मर्दामा जो कमा खटा के लाग। आ हमरा न सिमटी के बोरा उठै है न गिट्टी वाला तगारी उठै है। का भीड़गर काम जे करै छी तऽ हम हक हका जाइ छी, फक फका जाइ छी। अखनी देखियौ भिनसरे सुतल छलियै ओछाइन पर आ से जबरदस्ती की केलक, घीच घीच कऽ उठा देलक। देखै छियै झोरा धरा देलक, कहलकै कमा कऽ खटा कऽ आँय आ साँझ कऽ तरकारी नेने एतै कऽ, हैं परोड़ होय चाहे जे कोबी होय आ चाहे जे यहाँके जे कुछो होय, लेकिन लबेके है तऽ लबेके। आब हम कतऽ जायब, घरसँ तऽ निकालि देलकै। आँय आब कतऽ कमेबै खटेबै, किएकि हम एक नंबर जे कोढ़िया छियै का, काम चोर आदमी छियै, काम के डर से बुझियौ भागल घुरै छियै का। हाँ एकटा आइडिया आयल माथामे, आइडिया आयल। एहन करै छी, जाइ छी सासुर, सासुर जाइ छी हम आ सासुरमे जे है कोनो ने कोनो बहाना मारि कऽ पैसा टानि कऽ लबै छै का। हाँ इएह आइडिया ठीक है का, इएह आइडिया है। जाइ छी सासुरे जाइ छी हम। केहन युग जमाना आ गेलै हन, आइ काल्हि के पुतहु सब साउसे से काम करबाबे लगे, बतैयो तऽ। हाँ तऽ की भऽ गेलै, केकर साउस ने काम करै छै, पुतहु भऽ जाइ छै तेकर मतलब की भए गेलै? अहाँ तऽ ओनाहिते रहै छी बोल। हम तोहर साउस छियै, तोरा हमरा ढील हेले के चाही देहात कर, आ तू तऽ हमरे से काम करबाबै छ। हाँ हाँ ठीक है, माहिन को कह देवन का। खाना पीना बन गेला? हाँ बनेलियै या कन। कथी सब बनैलू हन? दालि भात चोखा बना देली हँ। कैला सब्जी नहीं छला से घर में? देखी गर्मी में के जेतै 4 घंटा चूल्हा लग बैठे, कहै छी गैस तेस भरा लिए से भरबै छी, एने सुनबे नहीं करै जाइ छी। की करिए, पैसा नहीं ना मिललै हन, पैसा मिलतै तब ना भरा देबा। वृद्धा पेंशन मिले से की करै छथिन बुढ़िया, सब पैसा कते बेर से नहीं दै छै तीनू तरकारी ला घर में। मिलबे नहीं करे, 4 महीना से पैसा नहीं मिले है। देखी महीने महीने मिले छलैया आ 4 महीना 5 महीना से कहाँ तो नहीं मिले छै, एना नहीं होते कि चुपे चापे रखि लेतै। कैला रखब चुपे चापे? हाँ तोरा चाहे तक बिना पूछले कोनो काम कर लिया हन। उहे ना तब रहते त देते ये पैसा। भौजी, ये जा, जा, मेहमान एलै। जा, भौजी। मेहमान। आहा। की भेल? ये माय, ये my. अरे की भेल? माय मर गेल? ये नहीं, ये हमर माय नहीं मरल, ये तो बाबू मर गेल? ये नहीं, ये की भेलन कहतन त सुन जानबै हम सब। रे दुनिया में सब कोई भेटतै, अब हम सुनरी नहीं मिलतै। की भेलै हमर बेटी के? ये भौजी की कहै छी? हाँ। अहाँ के ननद के 6 गो बीमारी निकलि गेलै हँ। माय गे माय। हाँ। आई बहन सुंदर शरीर में केना भऽ गेलै ये? ए कनिया चुप ना, ई की बोले छथिन? हाय हमर बेटी के कुमार में एको गो बीमारी नहीं छै। सब जांच पड़ताल करबेलियै हन, का 6 गो बीमारी निकललै हन। बाप रे बा, बीमारी के कोनो ठोर ठिकाना होय छै, कहियो लग जाय छै। कुमार में नहीं रहतै एकर मतलब कि बियाह नहीं होतै। देखियौ ओकरा यहाँ के 6 गो बीमारी है का। हाँ। अहाँ के भकंदर, बाबासीर, हाँ। ओहि के बाद कछबी, हाँ। ओहि के बाद यहाँ के जे है करुणिया बीमारी, हाँ। तकर बाद अहाँ के जे यहाँ के कथी कहै छै वो फैटी लीवर से बढ़ि गेल है का। देखी हाँ। देखी दैया के दैया, आ ले मान ई सब बीमारी कोनो एगो बीमारी भ जाय छै त आदमी मर जाय छै। आ बुझाय छै जेना कि कनिए दिन के जिंदगी आ है एते ओकर। एते बीमारी एके साथ थोड़ी ना होय रे एके भाई। बेर उखड़ गेलै आ डॉक्टर कहलकै ई सबको इलाज करे में कम से कम जो है 2-4 लाख रुपया लगेगा। 4 लाख रुपया? 2-4 तब तो लाख? बहू के मुंह देखेगा तुम, नहीं तो बहू से हाथ धो लो, बहू से हाथ धो लो। तखनी से हमारा बहू के लके चिंता होई है। हमर सर हो जानी। ले मार, नहीं कनथिन। सुनथिन ना, अगर ई पैसा जे देते हॉस्पिटल में तो की गारंटी है कि हुनकर घर वाली जिंदा रहतै? ताई के कुछ होते नहीं ना? कुछो नहीं होते, खाली अपना 4 लाख रुपया दऽ दिए के तो ठीक भ जेतै अच्छा से? एकदम भ जेतै। अच्छा ठीक है, कहबै छै कन हिनका सासु में। कहाँ गेलियै? हम तऽ कहलियै लिया राखू। लाउ ना। उतार। बाप रे बाप, तते आटा साला चक्की पर साहब। भीड़ छलै, तते भीड़ छलै जे लाइन में 1 घंटा ठाढ़ रहलै तब जाके पीछे गहूम। ओहि जा लए मेहमान। तऽ रहबे करै छै। प्रणाम साला साहेब। नीके रहू, नीके रहू। अचानक अचानक अबे पड़लै, परिस्थिति के देखैत हमरा आबे ये पड़लै। ये सासु। नेट सुर्खी के तू छह छह सात सात गो बीमारी के साथ उखड़ गेलै या कहाँ दूर। बुझियो ते मोट शरीर में बीमारी। हाँ। कते मोटियाल सोटियाल है चकना वाला, ओकरा कोन बीमारी भऽ गेलै? बाबा के छह छह गो बीमारी हो गेलै दाई के। मोटायल ऐसे है लेकिन अंदर में जे है 6-7 गो बीमारी घुसल है। कोन कोन? ओकर शरीर के खोखला कर रहलै हन। अगर टाइम से ओकरा इलाज नहीं होतै तऽ बुझियौ जे ओ सब जे है शरीर गलि के खसि पड़तै। अरे कोन कोन बीमारी भऽ गेलै? बाबा सीर भगंदर, ओहिके बाद जे कछबी करुणिया बीमारी, ओहिके बाद जे किडनी फेल से भऽ गेलै दुनू। के माय के माय, बाप देखी रे बाप। एते सबटा बीमारी ओकरे शरीर में घुसि गेलै? हाँ। अगल बगल के शरीर में नहीं गेलै? उएह तऽ हमरे जे बहुत देखल छलै ओहि बीमारी के। आँय? अहाँ के बहिनो के चाल बड खराब है, केतनो रंग के बीमारी रहे छै, डॉक्टर कहते परहेज करला त नहीं के नहीं परहेज करते, आम धतूर जे पते सब खैने जतै। आ बुझी ते एते रंग के बीमारी सबटा ओकरा देह में घुसि गेलै रे बा। आँय? आ रे दिलाई छै अगर परहेज हमरा नहीं करतै। बहू के कुछो होतै ताके करा हम बहू बने ये ले माँ, खैला कोनै छी, नहीं खाउ। अरे तो जाओ ना, ओकरा कोनो बढ़िया हॉस्पिटल में भर्ती करो, ओकरा इलाज बारी करवाओ ना। देखियौ साला से है ओ तऽ इलाज होबे करतै। दोसर टेंशन ई है कि अगर जे संजोग बस हमर बहू अगर मरि गेलै तऽ तत्काल जे यहाँ अपना बहू के देबै। नेपाल ई केना बोलै छै? हमर बात बेटी करै केना छै, बोलत? केहन बात अहाँ कहै छी? उठ उठ। अरे कुछे दिन बोले के तक ठूर ठिकाना नहीं छै हिनका। कुछे दिन तक पहिले कुछे दिन जाओ ओकरा इलाज कराओ गन बढ़िया से, बुझलिए? हॉस्पिटल में भर्ती कऽ कऽ। कते पैसा कहलक डॉक्टर? 4 लाख रुपया कहलकै हिनका। 4 लाख कहलकै। 4 लाख रुपया कतऽ से लेबै? लिया। जते पास तत्काल दऽ हमरा दियौ ना। पास है ना अते रुपया है, एकरा रखू, बुझलिए? 50,000 तक कते या? ज्यादे नहीं होते, 25,000 होते। तब एकरा रखू आ लऽ के अहाँ इलाज बारी कराउ, हम आरो पैसा के व्यवस्था कऽ के लऽ के आबै छी। आबै छी हमसब दुनू हाँ। प्राणी पैसा बैंक में से छोड़ा के आबै छी, ताले भर्ती करू। ई हमर ई बन के रह के हमर बेटी के इलाज करा देब। लाओ लाओ, कहली की पुला कत्ता वाला जमीन जे है चरकठवा ओकरो बेच दियौ छै। आ सब पैसा लौ हम। अरे बेचबै बेच कैला? देतै, जे करतै से करबै, बुझलिए? जे जते रुपया लगतै से हम लगा देबै, हमरो लेकिन सबके बहिन एकेटा हमर ननद ठीक यऽ। होय के चाही। ठीक है साला दस साहब। दुनिया में एगो बहिन है मोटकी, आ ओहो मरि जेतै तऽ रक्षाबंधन में राखी के बान्हत? दुआ दियौ जे अहाँके बहिन ठीक भऽ जाय। चलै हाँ, ठीक है। ठीक है, जाओ। लेहमान पैसा लऽ के आबै छी हम दुनू प्राणी, खुश कोन रहू। हॉस्पिटल में भर्ती भेल है? जा जा जा, अखनी जे है कहाँ घरे पर रखने छियै का पाइ आब लऽ रहतै तब जेबै? लऽ जेबै। हाँ। तऽ कोन कोन हॉस्पिटल में हॉस्पिटल लऽ जेबै? तऽ हमसब जेबै ने, फेर खोजबै ने। डायरेक्ट हॉस्पिटल में। अरे हॉस्पिटल अहाँके जे पहुँचबै तऽ हम फोन कऽ देब, बुझलियै? हाँ। फोन कऽ देबै, कखनी जे कन्फर्म नहि छै कोन हॉस्पिटल जेबै से। अच्छा ठीक है, जाओ। ठीक है, बुझलियै? जाओ। जाओ। ये चलू, बैंक से पैसा छोड़ा के लबै छियै कतऽ। ठीक है, जाओ। चलै छी हम। ए वृद्धा पेंशन जे रखने छी ओरिया ओरिया के, जे चलही ना बैंक से छोड़ही है पैसा। चल ना तऽ जाइ छै निकाले ला। पासबुक निकाल, पासबुक पासबुक दियौ निकाल। कनिया, पासबुक। पासबुक निकाल, चल चल, आ छौरी के इलाज करा देबै जेना होतै तेना। कहीं कुछो भऽ जेतै जिंदगी भर के चेकी चढ़ि जेतौ। आ की करबै, ओहो पैसा से नहि तऽ ओ कात वाला जमीन बेच देबै। उहे ना, ई नेमहनमा कमैते खटैते तऽ अपना दूरा पर थोड़ी अयतौ। ई कोढ़ी बार नहीं कमाई खटाई तब ना आबे अपना दूरा पर कोनो बड़ बीमारी हो तऽ रुपया ले ले। आ कोनो एगो दूगो पाइ 4 लाख रुपया बोले है। अच्छा ठीक है, चल ले चल, तैयार भऽ के चल हॉस्पिटल चल, लऽ लिए सब कुछ। सबके पासबुक चल है, चल। ओनिये से पैसा छोड़ा के तऽ ओनिये से ओनिये चलि जेबै हॉस्पिटल। टोनकी वाला सरधुआ उठे नहीं छलक ह आ कते मुश्किल से घींच तीर के उठै दिय। आय ई कोरियावा एक नंबर के कोरिया है, एकटा काम काज नहीं करे ला चाहे है, नहीं कमैते नहीं बहू बाल बच्चा के पूर्ति करते, तो खाली शौक ला बियाह क के लेलकै कि हाँ शौक से बियाह क के मौगी के धऽ दै छै घर में। आइ बजर खसुआ के भेजली है काज पर, आइ यदि नहीं कमा खटा के लेलकै तऽ आइ इएह सतवरना झाड़ू एकरा देह पर तोड़बै। आय कहिया तक हमर नैरा के लोग पूर्ति करैत रहतै? आय सब दिन हमर नैरे के लोग पूर्ति करैत रहतै? मान के अभी माँ बाबू जिंदा है तऽ करे, आ मरि जेतै तऽ कोन अथी करेजी खैतै? ससुरारि के कोन करेजी कोर खैतै? लकबा धराउ ना। आय बाप रे बा, हम नहीं सोचे छली कि कोरिया भाई एहन हैत। हमर माय बाबू हमरा गर्दन में फांसी लगा देलक। आँय, सोचलकै नहि कि हमर बेटी के दुख हैत कि सुख हैत। कह देलकै मर्दाबा से बियाह, आ लेकिन ओ मनसा पर हमरा सुखे नहीं होइ है, एको रति सुख नहीं होइ है। आँय, सबके गांव में देखै छी घर वाला है, कमाई है, खटाई है, आँय, बाल बच्चा के पूर्ति करे है, बहू के रंग बिरंग के कपड़ा लत्ता पहिराबै है। आ ई कोरियावा कहे कि हम बोरा उठाबै छी तऽ हमरा माथा दुखाए लगै है, धूप में काम करै छी तऽ देह जरे लगै है। लकवा धरौना कहीं के। आइ जे कमा के नहीं अयतै तऽ खाना पीना सरदुआ के बंद कऽ देबै। आइ खाली आबो न, तकर बाद हम पता हाँ, हाँ, चलाबै। आबि गेली, हम आबि गेली। अरे कोरियावा, फेर कमा कमा खटा के एली, फेर कमा खटा के एली। बुझियौ। आइ लकवा धरौना। नहि कमाइ छी तैयो मारै छी, का कमा कऽ अबै छी तैयो मारै छी अहाँ। तऽ टाइम से पहिले किया चलि एलियै? बुझियौ रे, काम कऽ के एलियै हन हम। काम कऽ के आ एलियै? बढ़िया रुपैआ कमा के एलियै हन। बैसू। बढ़िया बैसू। रुपैआ। बैसू। रोज के एलियै, हमरा से यहाँ झगड़ा करैत रहै छी का। आइ हमरा जे सिया के मारैत रहै छी, किया मारैत रहै छी? आइ अहाँ के चाल चलन छुछुन्नर वाला है। से से प्यार नहीं है? प्यार बहुते करे छलियै, लेकिन आब नहीं प्यार करबै। खालिया। प्यार ओहे से के करल जाय है जे ढौआ दे बहू के कमा के। देखियौ, चूड़ी खरीद ले अहाँ दुआरे। गे देखै छियै? माय गे, रंग हमरा ला बिरंग के। चूड़ी लेलियै यो? हाँ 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 हाँ। गे my, गे my, यो हमर सिया कते नीक छै यो। ई कथी लेलियै यो? पॉन्स लेलियै अहाँ के मुंह में लगाबे। गोर होइला? हाँ, ओना गोर। हम कारी भऽ गेल छी। भले कली जल्दी एली पॉन्स वाला पाउडर। टिकली के पत्ता। हमरे ला लेलियै? अहाँ कोई चीज से मानबे नहीं करे है। गे my, गे my, खाली। बेकारे हम नन्ना के मारि देली। घड़ी से लिया, ई घड़ी घड़ी हमरे ला लेलियै? हाँ, पेड़ का जे रहबै ने तऽ लोक सब कहतै कि घोड़ा के वो पढ़ल लिखल है। हम टाइम पढ़ल- टेबुल उठे के है। अखन हम बुझलियै? पहन लियै। हाँ। कनी एकरा आ लगाउ। बेसी जे देह महके लागत हाँ। तऽ ई परफ्यूम देह पर छीट ले। है, हमरा किया दे मौका, अही नहीं नहाय छी। बुझियौ रे, अहीं दुआरे ना गम गम करियौ ताकि दोसरा मौगी सब सुनते तऽ कहते कि हाँ, धरबा के बहु गम गम कऽ रहलै है। बुझली? नीक लागे है यो घड़ी, सेंट है। हाँ, ई सेंट जे यहाँ देह पर छिटबै हाँ। तऽ कतौ हम रहबै गाछी बिछी या खेती पथारी में, ला, ओ हम के सुहाइ छिट। लेटर पहुँच जा। मार देली। आ कहलियै पैसा? पैसो है, पैसो है का। ला। रे, यहाँ के तऽ राजा बना देबै आब, राजा। गे राजा को माय, गे रानी माय, कते से पाइ कमा के प्यार अनलियै हो यो। गया। गे my, गे my, यो हमर श्या, अहाँ बड नीक छी, बड नीक छी। एहन से हम हर जन्म में भगवान के कहबै कि हमरा एहने घर वाला दीह। आँय। कियाकि हमर घर वाला आब नीक भऽ गेलै, पाइ कमा के लाबै है। नहीं ना मारबै हमरा यार? नहीं, आब मारबै नहि, आब अहाँके प्यार प्यार करबै ना? करबै। हम तुम एक कमरे में बंद है। अरे तोरी के अरे चाबी खो जाए। देखलियै, एकरा कहलकै कि बीमारी भऽ गेलै हन, बवासीर भऽ गेलै, भगंदर भऽ गेलै, कोरोनिया भऽ गेलै। एक्सरसाइज करै आ छै। दुनू श्यामा गोदी में लऽ के डांस कर रहल है, कुदैक रहल है। एकर मतलब बौआ ने झूठ बोलला। भैया। झूठ बोले। भैया गोर लगै छियै, भौजी गोर लगै छी, माय गोर लगै छी। नीके रह, नीके रह। केना केना आइ आबि गे, कल के तोरा बीमारी भऽ गेलै, हॉस्पिटल में भर्ती है, पूरा शरीर में बीमारी धरने। गे माँ। आ तू कते नीक छीही। ए कोन बजर खसुआ कहलकै, कोन लकवा धरौना कहलकै, ओकरे कैंसर धोलै, ओकरे हैजा धोलै, गे तोर- ओकरे अनरस धोलै। अहाँके साय कहलक, दोसरा के हाँ। कहत? दोसरा केकरा गाली दै तोरे छियै? से कल के जे बवासीर भऽ गेलै हन, भगंदर भऽ गेलै हन, किडनी खराब भऽ गेलै हन, टुनकी धऽ लेलकै आ से हन। नहीं जीतै, मरि जेतै मरि कुछ दिन जेतै में। तऽ 25,000 रुपैआ लऽ के एलो हन। माय के जे है गहना जेवर ललकन कान में के, आ देखिए हम हॉर्लिक्स के डिब्बा लऽ के पूरा हॉस्पिटल घूमि रहल छी। बाप रे बाप, ई साला सरोजनी सब एतऽ तक पहुँच गेलै का? आ बात बढ़ि जेतै। हम की करू, की करू, हे भगवान! एहि के मतलब ई बजर खसुआ टुनकी वाला तोरा सब लंग गेल छलो पाइ ठकेला ना? हाँ। अखन देखू हम ओकर इलाज केना गेलै कतऽ नेमहनवा? गेलै कतऽ नेमहनवा? हमर श्याम। गेलै कतऽ? यो हमर श्याम, यो हमर श्याम। भगवान, अब यो की होत? कतऽ छियै यो? अब की होत? गे दैया, गे दैया, कतऽ से बदुआ? ओ तब बजर खसुआ वाला निकल बाहर। देखी देखी देखी, चौकी में घुसल है का? निकलै छियौ, निकलै छियौ। निकल जाओ आइ फ्री के पैसा बै छै की? हाँ, आइ हाँ, हाँ। मार मार, बाप रे, एकरा संगे मार, कते मार, पैसा मार, बै? मार, मार। नहीं छोड़ नहीं छोड़ ए मार फिर तू बाद में करे पहले मां के कई गहना देले और रुपया दे देले कई रुपया देले हमर गहना धरब आ कोनो बेर मौका में अगर कोनो शरम तकलीफ विचार घटना नहि भऽ जाय सब भऽ के दामाद के मारै छियै अहाँके शरम विचार ना है कि दामाद होके बोले कि हमर बेटी मरे वाला है। हां लगता हमरा सबके टेंशन भऽ गेला, खाना दाना नहीं बनाइ लिया नहीं खाइ लिया। की कहै छी तऽ हमरा रोज कोया मोटकी कमा के लाग नहीं, हमरा बोरा कमाइते उठै नहीं। नहीं है। नहीं कमाइते, घर में बैठे बैठे खाइ खाइ कहाँ के लबै? अल्लाह से अनाज ढो ढो के लाइते ना तुम धरो ना तोरा हम मारिए दे ए मारिए दे मार पीट बाद में करे पहले ला हमरा रुपया ला हाँ, रुपया दियो की करे पैसा दियो, कतेक पैसा लेला रुपया ला। खर्च? आ हमर गहना ला। पैसा दियो। आई दियो पैसा। अब पैसा पैसा की करे पैसा ला कहाँ जल्दी। रखलिए पैसा? ओहे के ने सामान सब खरीद के लेलियै। बा देखू बा। बाप रे बाप। बाप रे, एना में छोहर के मार केकरा पर मदद ताहो नहीं करतै? समझले कि कहाँ से लगे खरीद। देखे देखे देखे। हे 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 ठीक बा। धरो ना छोड़ पा। ला पैसा ला। ला भैया। हमर कान में काला। आई हो केहन घर में हमर बियाह करा देला। सब दिन ई बजार खसुआ पर हम दुखे चलै छी, कहियो न लकवा धरो ना कमाय ला चाहे। हैया ले कान में के। आय अब से मरकी वाला खाली हमरा फेर तो लोग सबके देखे छी सब सियंता लागे हम नहीं रहबो। तोहर हाथ तोड़ के धर रहा, चलो चल। चलो चल, दोसर चल, बियाह चल, करब, चल, चलो चल, चल। चल। हम नहीं नहीं एकरा रहबो। पर सुख त कथी करब? जा चल जा दोसर जा बियाह जा शादी कर। चला साहब केहन बात कहै छै का बहु छै जे हमरा छोड़ि के नहीं रहबो लकवा धरो ना। केकरा धऽ के रहबै? गोर लगै छी, नहीं जाओ, अहाँके बिना हम नहीं रहि पेबै का बुझली। त कमाइ छै किया नहि? आँय अहाँ रहै छी तब ने टांग चढ़ा कऽ सुतल रहै देखै छी। छौ, आँय, देखै छौ लाज शरम दो लाज शरम नहीं लगैया। लकवा धरो ना नहीं त आ जहाँ सोचते हेतै ने हम कहबै। आँय ओना अकेले हमरा नहीं मन लागत, गोर लगै छी जे त कहबै हम। अपन शिक्षा छोड़ ए दिया। तेरा कान पकड़ के उठ बैठ करा आ कहीं पहले काम करे ला जेतो तब तू रही हाले त नहीं हाँ। रह। ए देखियौ साला साहब, काम काज हमरा बुते नहीं हो पबै, कोदारियो नहीं भाँजि पबै छी। जखने भोज बस तऽ हाथ में सुकुमार छी। ठेला पड़ि जाइ है, हाथी सन के दे रखले छी। देह फक फके लगै है, सिमटी वाला बोरा नहीं उठै है। कहली पाइ जे दऽ देबै तऽ समोसा के दोकान हम चौक पर खोलि देखू समोसा के दोकान खोलते आप। देखिए अब यह काम रह गेलै एकर। त की हाँ, त भऽ गेलै? ले। छोटा बिजनेस बिजनेस होइ छै ले दाइ। त हम रुपया दै छियौ, मदद करै छियौ आ उ जे दोकान बुरलो तकर बाद हम सब नहीं तब बुझे एगो रुपया नहीं देबै। चल अहाँ अपने से दुकान पर बैठब, एकरा हाँ। बना बना के बेचब आ अपने से बेचब के पैसा से अपने हाथ चलू में ये, चलू। रखब। ठीक है। सुनलिए ना? हाँ। दुकान पर हम रहबै आ जते रुपया अहाँ कमेबै सब हम अपना रखबै। ठीक है का, ठीक है। दर्शक बंधु ठीके कहलकै हमर कनिया आ सार सरोजनी रे, कमेबै नहीं तऽ बहु कतऽ से खुश रहत? आँय आ नहीं कमेबै तऽ एनाहिते अहाँके बहु जे चानी पर घानी लारत, बुझलियै? यहाँ देखलियै ने मोटकी मोगी कते मारलक से। आँय तैँ दुआरे कहै छी अपने सबके, जँ अपने सब मारि खाय लए नहि चाहै छी तऽ बहुके कमा खटा कऽ खुअबियौ, ओकरा खुश कऽ कऽ रखियौ, नहि तऽ हमरे नहि तऽ अहाँके जे जूता चप्पल लागत हमरे नहीं।